हगेला। तोहर मामी कहलको पेड़े पर हगैला? हाँ। एक यार माने एकटा थबड़े देलियै तऽ फाड़ि कऽ देलै वही पर। है ना? पेड़ा पर आबै छी झड़ा फिरै ला। मम्मी घिना कहलको करे। नहि हगबै। मम्मी कहलको पेड़े पर हगैला? हाँ। घिने भी तू पेड़ा का? मम्मी जे तब कहतै एते घिनबै गन घिनेबो दै छै। करबै। घिनेबो करबी? हाँ। हाँ। यही पर हम थबड़े एक पर घिसिया लियो तऽ फाड़ि कऽ झील। छुतहर सब सब टाबा। चाचू मम्मी के कहबै देखी ने चाचू। तोरा की कहलको तोहर मामी? मैं गे मैं करियाई बुढ़िया मार लगे। छुतहर सब खसुआ सब नहीं था। मार मार के गंजी में सब मुरही में फक्का दैया मुरही का फक्का आना हो गई घिनबैया घिनौन मास खेबो करैया दे फक्का। ले केहन छै मुरही दए दै छै गंजी में जो खेबो करिया आ पेड़ा पर हगबो करिया। मुरही दए दैया गंजी में जो फक्का मारिया आ पेड़ा पर हगिया। नाना का पेड़ा छै पुरखा के पेड़ा रास्ता घिनबैया दादा के। अहाँके हिम्मत केना भेल जे हमरा बेटा के मारलियै? लाज शरम एकर की भेल? तोरा नहि लाज शरम छौ? बेटा के मुरही धए दै छी गंजी में जो फाके आ पेड़ा पर हगिया। तऽ हम बेटा पेड़ा के घिनबै ला हैं? भभकेबै ला चारू बरा। ता हमर बेटा एते मांगल चांगल एगो बेटा यो हाँ। आ तब ई बुढ़िया के छै ई सड़क जे छै से ई पेड़ा बाप के लागल छी। तोरा नाना के छौ रोड? हाँ हमरा नाना के छी। पेड़ा तोरा बाप के छौ, हाँ। दादा के पुरखा के। हमरा बाप के नहीं छै तऽ अहाँ के बाप के छी। मांगनिया चांगनिया धिया पुता के कहतै जो पेड़ा पर झाड़ा फिरिया पेड़ा पर हगिया। पैदल उन मुंह सम्हार के बात तू करू। मुंह सम्हार के बात। ई हमर मांगल चांगल छै। हाँ मांगल चांगल के अबला कबला के एकटा हमर बेटा ई बुढ़िया के लाज शरम नहीं जे हमरा तोरा बेटा के लाज छै शरम नहीं छौ जे पेड़ा बहुत पर खराब बात हो जात। तोरा एक बहुत बात कहै खराब छी। बात भए गेल। ई बड़का छै से तू बुझ हमर ले। में छै तऽ देखियौ तऽ आ सबसे जे छै से गे मे गे मे। आब घिसिया दियौ। हमर बेटा पैखाना केलका ओही पर हगले पर जे छै से ओही पर खिचा गेल। थबाड़बो, थबाड़, भरि थबाड़। अहाँके हम छोड़ि देब। गै, आँय, तोरा हम छोड़ि छोड़ि देब। देब, एक रत्ती। गै। आँय, लाज शरम नहि तोरा भेल। बेटा छौ गे। एकर तऽ खियाले नहि होइ छै। लाजे नहि छौ जे लाजे पेड़ा नहि भऽ गेलै होइए। पठा। कोनो गत्तर मे नहि लाज होइ छै। तोरा ये लाज रहतौ तू पेड़ा भऽ गेलै पठेबे करतीही। आँय, ई बुढ़िया के जे बाल बच्चा रहतै तब ने बच्चा के सौरा बुझतै। से तऽ जे छै से बझनिया रहलै आ बूढ़ हाँ। होय लागलै तऽ बच्चा के हाल जानतै कतऽसँ? एक सौ रे जानमे आलिया रास्ता पर पेड़ा भऽ गेलै पठा। आँय, तऽ एक सौ मुरही जन- दए दी। एक सौ खेबो जन करिया, छै हगबो करिया। एक सौ बार हम बुझ जनमाबै हक। छियै तऽ हम अपना भरे दरे किया होइ छै भरे दरे? आँय? पेड़ा रास्ता घिना बजार खसनी बुढ़िया तहिने लाश रे बच्चा के हमरा सौंसे तोरा गुण ने लगा लाज शरम छौ। हँ, अरे एना के लेसारि देता देह में, लेसा- जो लेसारि जे जनमल को तकरा नुआ में लगा किया छै? चल हमरा बेटा के चल। हमरा नुआ में खेल हमरा ठेलबे हमरा बेटा के। हमरा नुआ में खेल लगे। बहुत खराब जे बात हो जनमल के तकरा नुआ में सस्ते। वएह हमर बेटा जे झाड़ा आ, चुप। फेंकलकै हन ने, वही पर वही धरि पर आके खिंचाइ घिने दे। आइ, कथी हल्ला गुल्ला करै छी अहाँ सब रास्ता पर? हयै, सुनियौ। हयै, सुनियौ। अच्छा, अच्छा, एगो एगो के बाजू। सर, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बाजू। हम बाजै छी नमस्कार सर। देखियौ हमर बेटा झाड़ा फिर देलकै हन रोड पर आ तै खातिर ई बुढ़िया के बाल बच्चा रहतै ने तै खातिर हमरा बेटा के ओहि गुहिया पर के लेसारि देलक हन। ई बाजार खसली। ऐ, तोरे बाजार सारा खसली। सब गलती अहाँ में यऽ। एको रत्ती जे छै से लाज शरम नहि तोरा होइत में रहै छौ छै। लाज शरम। ऐ, हमरा सामने में अहाँ सब किया लड़ाई करै छै? बारी बारी से बोलू की बात छै से बताउ हमरा। बात ई छै मैडम जे हम अपना बेटा के रोज जे छै से सब दिने से एहि रोड पर झाड़ा फिरबै छलियै आ आइयो जे छै से हमर बेटा के देखै छियै भूख लागल छै, मुरही देलियै मुरही हन खाइ खाइ छलै, लए। हगै छलै। आ मुरही खा कऽ हगै दे छलै। फक्का। आ एना तब हगै। ई बुढ़िया की केलक हन हमरा बेटा के ओहि गुहिया पर के लेसारि देलक हन, तऽ एकरा हम छोड़ि देबै? सुनू, सारा शरीर और गलती छै अहाँ भाई। और चुप रमैया, ई तऽ ठीक केलखिन। अहाँ जे बेटा के रोड पर भेजै छै पैखाना कर लेल, ई रोड छै चले लेल कि पैखाना कर लेल रोड छै? है। अहाँ एना जे जे देखे से ऊ घर के ऊ घर वाली फेर ऊ घर के आदमी ऊ घर के आदमी सबटा जे छै रोजे रोडे पर जे पैखाना करबै तऽ ई रोड केहन रहतै? कतेक स्थिति खराब रहतै? एना चलै लायक अहाँ जे रहतै? बोलै छियै मैडम से हमर बेटा जखनी जनमलै चलऽ लगलै हन तहिये से हम एतऽ झाड़ा फिरबै छै, तहिया ककरो हिम्मत नहि भेलै बोलै के। सुनू। आ ई बुढ़िया हमरा खाली सुनू, बच्चा कहै के छी, ताकै लए। एगो मक्खी जे छै उ मक्खी गंदा पर बैठै छै। उ गंदा पर जे बैठै छै मक्खी, पता ये उ मक्खी जे छै 30 मिली हमेशा पैर में गंदगी लगा उड़ै छै। माछी का? हाँ, माछी जे छै। उड़ै आ जे उहे रहै माछी छै। अहाँ के खाना पर जाके बैठत, उहे खाना अहाँ खेबै, बच्चा खेतै, सब खेतै। ओहिसे तऽ पूरा गंदगी भऽ गेलै, दूषित भऽ गेलै खाना। आँय, अहाँ के अगर थोड़ा सा गंदा लेकर के खाना पर रखि देत, अहाँ खेबै? नहि खेबै। नहि। आ उ मक्खी जे 30 मिली गंदगी लऽ कऽ उड़ै छै, उ खाना पर बैठ गेलै तऽ अहाँ खा लेबै। सब ओहिसँ अहाँके शरीर जते स्वस्थ रास्ता रहत कि पेड़ा नहि? छै लोग नाक मुनि मुनि जाइत रहै छै, गंध ओहे ने कहै छै। एहि सब पेड़ा के एकरे बेटा आइ जे घिनेलकै। गाम घर में जे बच्चा हे सब घर ज्यादा घर ना बीमार छै, होइ छै, चोता चोर। ओहिमे 70% जे छै गंदगीए के कारण होइ छै। तऽ अहाँ रोड पर किया पैखाना कराबै छी? साफ सफाइ राखू तहने ने स्वस्थ रहबै। हाँ, कहियो ना एकरा कहै छै छोड़ा की अरे के पटेल को हो गेल, कहै छै हमरा माय कहलकै पेड़े पर हो गया। हाँ, ई बात तऽ अहाँ ठीके कहलियै मैडम, लेकिन हम बच्चाके झाड़ा फिरेबै कतऽ? हर घर घर मतलब शौचालय के व्यवस्था करू, शौचालय बनाबू और शौचालय में शौच करू, ताकि अपनो गंदगी से बचल रहू और पूरा समाज गांव सबके बचाबू। बुझली? गंदगी बहुत बड़का चीज हमरा छै। एलै मारै लए, हाल फफा लिअ। नहि दिमाग छै, नहि समझ छै तहने नहि। आइ दिन से बच्चा के नहि ने रोड पर भेजबै। आइ जे एतेक रंग के बीमारी भऽ रहल छै सब दूषित के कारण और सब गंदगी के कारण। एकटा अहाँ बात बताउ, ई रोड जे है एते गंदगी रखबै, अगर कोई आदमी अबै छै गाम के अगल बगल के या फिर अहाँके नैहरे के अबै छै, कतौ के अबै छै, तऽ की कहत? केहन गामक लोक छै जे रोडे पर शौच करै छै, पूरा गंदगी फैला कऽ रखने छै। अहाँके नहि कहत? नहि कहत। देखियौ टोला गंदगी से मतलब गन्दा से गंदगी भऽ जेतै टोला, टोलाके बाद जिला हेतै, जिलाके बाद राज्य हेतै, कतेक मतलब दूषित बढ़ल जेतै। ताहि दुआरे कहै छी कि अहाँ साफ सफाइ रखू। आओर अहाँ नहि, अहाँ साफ रहबै तहने अहाँके देखी से पड़ोसिए साफ रहतै, पड़ोसिए साफ रहतै तऽ सब मिलके एकटा साफ सुथराके अच्छा से अपना गामके माहौलके बनेबै। बुझलियै? सब कोइ मिलके एकरा देखै छियै दुनिया लागल छै साफ सफाइमे कि साफ सफाइ अपन टोला मोहल्लाके राखी, और अहाँ सन सन आदमी गंदगी फैलावे में लागल। ठीके कहै छियै। तें अगर हमरा अहाँ के जे छै नहिरा के आदमी आबित आ देखित कि एते भरि के गंदा छै तऽ की कहत? नाक बंद कऽ के जाय पड़ै छै। केहन गाम छै, केकर बेइज्जती होइ छै? अहाँ सन सन औरत के कारण गाम के बेइज्जती होइ छै, जिला के बेइज्जती होइ छै, राज्य के बेइज्जती होइ छै। ठीके कहै छियै। ई बात अहाँ कहलियै गंदगी के कारण से सही है। हमर कहियो तबियत नहि ठीक रहैया, नहि हमरा बच्चा के तबियत ठीक रहैया। लेकिन दाढ़ियो में घाव भए गेल। सुनू तऽ अहाँ अहूँ अपना बच्चा के रोड पर नहि भेजबै ऐसे पैखाना कर लेल। नहि। और टोला पड़ोसा जतेक छै सबके अहाँ बतेबै कि साफ सुथरा रखू, ऐसे बहुत बड़का बीमारी होइ छै। ठीक छै, हम सब ई बुढ़िया ठीक कहै छलै हन तऽ अहाँ हिनका पर दौड़ै छलै, मारऽ मारपीट लए करै आयल छलै। रहै। तब अगर हम नहि रहितियै तऽ अहाँ बुढ़िया के मारतियै रह। चल माफी मांगू। एक माँ समान छै, की कहै छै नहि कहै छै पहिले सोचऽ के चाही कि सही कहैया कि गलत कहैया कि नहि। झाम झाम कऽ के लड़ाई करे पर दौड़ जाय के चाही। चल माफी मांगू मैया मैया से। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, भूल भऽ गेल। हम नहि एहि बातके जे छै से सोचै छलहुँ, अनजानमे अहाँके जे छै से किछु बोलि देलहुँ, माफ करू मैया। हाथ लगा देलकै सर हमरा नीक बात कहै। अच्छा मैया, तू तोहर सोच बहुत अच्छा है। तू अपना गाँव में जाइ छी, टोला में घूमै छी, सब जगह एनते सबके कहियही कि एक रोड पर गंदगी नहीं कर लेल और कहै अगल छियै। बगल खेत पथार में भी हाँ। साफ सफाई रखे के लिए। बुझलियै? ठीक छै मैया, हम जाइ छियौ। रे आब नहि आबिया हो गेल ने, फेर थबड़ेबो। नहि आब एतै तऽ हम एतै चल बाबू, ड्यूटी करबाबऽ आब एतै तऽ कहियो जाकऽ नहि छै तकरा से हाथ इहे तोड़ि रोड देबै। पर। ठीक छै, अपन बाड़ी छै ओते जाइ छै, शौचालय बना देबै, ओहीमे झाड़ फिरिया। ठीक छै, चलो।